अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। अंतर्राष्ट्रीय ख्याति प्राप्त शिक्षाविद तथा बौद्ध अध्ययन एवं साहित्यक मूर्धन्य विद्वान स्वर्गीय प्रोफेसर बैद्यनाथ लाभ जी के स्मृति में कर्णकायस्थ महासभा बिहार प्रदेश द्वारा 12 मार्च के श्रद्धांजलि सभा आयोजित कैल गेल। श्रद्धांजलि सभा में भैरव लाल दास कहलनि कि प्रोफेसर बैद्यनाथ लाभ जी जखन नव नालंदा महाविहारक कुलपति छलाह त हुनक आमंत्रण पर अनेक बेर ओ नालंदा में आयोजित विभिन्न सेमिनार में भाग लेबाक अवसर हुनका भेटल। कर्णकायस्थ महासभा बिहार प्रदेश इकाई के अध्यक्ष डॉक्टर विनय कर्ण कहलनि कि स्मृति शेष डॉक्टर बैद्यनाथ लाभजी सँ काठमांडू में भेल भेंट और संवादक मधुर स्मृति आइयो यथावत अछि। दिवंगत प्रोफेसर बैद्यनाथ बाबू के संबंधी एडवोकेट उग्रनाथ मल्लिक व्यथित हृदय सँ बतौलनि कि बैद्यनाथ लाभजी के आकस्मिक निधन के समाचार सँ सब परिजन स्तब्ध भ अत्यंत मर्माहत भ गेलथि। Ugradya research and development centre मुख्यालय में डॉक्टर विनय कर्ण के अध्यक्षता में आयोजित शोक सभा में उपस्थित रही के प्रख्यात इतिहासकार भैरव लाल दास, उग्रनाथ मल्लिक, कल्पना कुमारी, सुमित सौरभ, अमृता शांभवी, आरना कर्ण आदि द्वारा दिवंगत शिक्षाविद प्रोफेसर बैद्यनाथ लाभ जी के फोटो पर माल्यार्पण क हुनक पुण्यात्मा के श्रद्धा सुमन अर्पित कैल गेल। एलपीजी सिलेंडर के लेल मचल अफरा तफरी के बीच राजधानी पटना सं एकटा हैरान करे वाला खबर सामने आयल अछि। एक दिस पटना के जिलाधिकारी पैघ दावा क रहल छथि त दोसर दिस कतेको तरहक समस्या सामने आबि रहल अछि। पटना के गर्दनी बाग के एकटा गैस एजेंसी के संचालक पैघ आरोप लगौलक। मामला गृह विभागक मंत्री सम्राट चौधरी सं जुड़ि गेल। सत्या गैस एजेंसी के संचालक सोनल कुमार काल्हि प्रशासन पर आरोप लगौलनि कि ओ बिना नंबर लगौने किछु सिलेंडर लऽ गेलाह आ आब हुनका लग कोनो सिलेंडर बाकी नहि अछि। पश्चिम बंगाल में आगामी विधानसभा चुनाव सं पहिने सीएम ममता बनर्जी एकटा नव राजनीतिक आ सामाजिक मास्टर स्ट्रोक खेललनि अछि। ओ काल्हि शुक्र के घोषणा कयलनि कि हुनक सरकार मुंडा, कोरा, डोम, कुंभकार आ सदगोप समुदाय के लेल नव सांस्कृतिक आ विकास बोर्ड बनायत। सीएम ममता के अनुसार ई कदम न केवल एहि कमजोर आ पिछड़ल समुदाय के अधिकार आ परंपरा के सुरक्षा सुनिश्चित करत, बल्कि ओकर शिक्षा, स्वास्थ्य आ रोजगार में तरक्की के सेहो बढ़ावा देत। सीएम नीतीश कुमार सहरसा में कतेको विकास परियोजना का शिलान्यास केलथि। जनसभा के संबोधित करैत सीएम कहलनि कि जिला में अनेक विकास योजना के लेल मंजूरी देल गेल अछि आ एहि परियोजना सब पर फिलहाल काज भ रहल अछि। अपने के जनतब दऽ दी जे अपन समृद्धि यात्रा के तेसर चरण के दौरान बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार काल्हि सहरसा पहुंचल छलाह। ओ सबसँ पहिने जीविका के जिला स्तरीय सिलाई केंद्रक उद्घाटन केलनि, तत्पश्चात जिला के निवासी के लेल 500 करोड़क विकास परियोजना के शिलान्यास कयलनि। एकर बाद मुख्यमंत्री नीतीश कुमार सहरसा स्टेडियम दिस बढ़ला, जतय ओ जनसभा के संबोधित केलनि। ओतय ओ घोषणा कयलनि कि हम बिहार नहि छोड़ि रहल छी, हम राज्यक लेल काज करैत रहब। वित्त मंत्री निर्मला सीतारमण शुक्रदिन लोकसभा में कहलनि जे सरकार वित्तीय वर्ष 2026 के लेल वित्तीय घाटा का संशोधित अनुमानक अनुरूप राखत। संसद में बाजैत सीतारमण कहलनि कि अतिरिक्त खर्चक प्रस्तावक बाद सेहो राजकोषीय घाटा वित्तीय वर्ष 2027 केर बजट में संशोधित लक्ष्यक अनुरूप रहत। बिहार में 2026 के राज्यसभा चुनाव के लऽ कऽ राजनीतिक गतिविधि तेज भऽ गेल अछि। हाल में एआईएमआईएम के प्रदेश अध्यक्ष अख्तरुल ईमान और राजद नेता तेजस्वी यादव के बीच भेल मुलाकात के बाद राजनीतिक घमासान मचल अछि। एहि बीच अख्तरुल ईमान एक बेर फेर एहि मामला पर अपन टिप्पणी देलनि अछि। ओ तेजस्वी यादव के संग सकारात्मक चर्चा के बतौलनि जे हुनक विधायक आ असदुद्दीन ओवैसी सं परामर्श के निर्णय लेल जायत। इंटैक पटना चैप्टर और साई चित्रांगन प्राइवेट लिमिटेड द्वारा सामाजिक संस्था उग्राद्या के सौजन्य सं Ugradya research and development centre के अमरनाथ मंदिर रोड, जयप्रकाश नगर, पटना स्थित मुख्यालय परिसर में राष्ट्र स्तरीय पेंटिंग प्रतियोगिता के आयोजन कयल गेल। कार्यक्रमक मुख्य अतिथि भैरवलाल दास प्रतिभागी बच्चा सबके चित्रकला के विविध प्रकार सं परिचय कराबैत एकर विशिष्टता के जनतब देलनि। आयोजक साई चित्रांगन प्राइवेट लिमिटेड के निदेशक और मिथिला पेंटिंग के प्रख्यात कलाकार अमृता शांभवी एहि पेंटिंग प्रतियोगिता के उद्देश्य एवं नियम नियम आदि के जानकारी दऽ के बच्चा सबके मनोबल बढ़ौलनि। पर्यावरण संरक्षण के समर्पित एहि कार्यक्रमक उद्घाटन करैत इंटैक केर institutional member Ugradya research and development centre केर डॉक्टर विनय कर्ण प्रतिभागी एवं हुनका सभक संग आयल अभिभावक, शिक्षक, शिक्षिका एवं उपस्थित सब सहयोगी के हार्दिक स्वागत कयलनि और प्रतिभागी सबके अपन आ आयोजक संस्था सभक दिश सँ शुभकामना देलनि। परशुराम सेवा संस्थानक तत्वावधान में बिरौल अनुमंडल परिसर में ब्राह्मण महासभा द्वारा एक दिवसीय धरना कार्यक्रम के आयोजन कयल गेल। दरभंगा के सांसद डॉक्टर गोपालजी ठाकुर के उत्तर यूरोपक लेल गठित भारत बाल्टिक संसदीय मैत्री समूहक सदस्य बनाओल गेला पर पूरा मिथिला में खुशी के लहर दौड़ गेल अछि। राष्ट्रीय ब्राह्मण महासभा द्वारा ब्राह्मण के प्रताड़ित कैल जबाक एस सी एस टी act आ यूजीसी के खिलाफ एक दिवसीय धरना प्रदर्शनक आयोजन कैल गेल। बेनीपुर अनुमंडल क्षेत्र में गैस सिलेंडर वितरण में पारदर्शिता बनाकर रखबाक आ संभावित कालाबाजारी पर रोक लगेबाक लेल अनुमंडल प्रशासन सख्ती बढ़ा देलक अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।